ई एको चीज ककरो से कम 2 पैसा नहीं रहले चाहैया की? हाँ मेजबान पहिनहिए से अहिना छै, की करबै नहि करबै। आ बड़ो मन हमरा गलती कहै छै, कहू तऽ हम कतौ मुँह देखाइ के लायक नहि रहि गेल छै। मगर एकरा देलियै नाश्ता साढ़ू गया, एकरा देलियै कहाँ नाश्ता देलियै? कहलकै दीदी हम एक क्षण में खायब। अच्छा एक क्षण में खेतै? हाँ सुनू ने एकटा बात कहै छी। वही में खाय नहीं यऽ। खेबै बाद में। एना आउ तऽ एकटा बात कहै छी अहाँके। की भेलै? तरकारी आर नहि छै घरमे? सब चीज छै। तऽ की भेलै? हमर बहिन जे आयल छै ने, ई हमरा कहै छै कथी से दीदी हमरा एहिठनी जमीन दे कनिये, हम एतऽ घर बना कऽ रहबै, हम ससुरा नहि जेबै, से कहै छै हमरा। एहन छुली लुली बड़हरा फूली बने के जरूरी नहि छै। ई अहंकार अपना कपार पर लेके नहि छै जरूरी। मुँह ठोर नहि नीक छै तब ने सास ससुर से नहि बनै छै। हाँ यौ से तऽ नीके बात कहलियै, हमरो सोच छै ने, हमरा केना पटै छै अपन सोच जरा। चुपचाप आ जे छै से खेते पीते रातिमे रहते, हाँ। बिहान बना खाना बना के खिया के सीधा नांगर सुड़ेर दे के छै, आ बेसी गिरथान नहि बन। हेतै ठीक छै। नहि तऽ तोरे कपार पे ई सब बजरतौ, देखै छी ने? ए बाप रे बाप, दुनूटा संग भए जाइया राम खेलिया करैत एकदम। आ ओतबी के कहाँ भेलै? मेजबान कहैत रहे कथी, एकरा कारणसँ हम अपन मौसी अंगना नहि गेलियै, मौसा लए नहि गेलियै, कि मौसा बेटा बेटी लए नहि गेलियै, कि सगठे गा चुकल छै। हाँ सगठे गा चुकल छै, कोई नहि राखलकै, सब भगा देलकै। हाँ तऽ मीठ बोलिया कहैके जरूरी नहि छै। एकरा चुपचाप जे कौन साग जुड़े छै रातिमे खाना बना के खिया दे, आ जे कहलियो 10 बजे तलिक में चलि जेना चाही। हेतै से कहि देलियै। बेसी लबर लबर करे कोनो जरूरी नहि छै। ठीक छै। आ एकटा घर छै सुतै के, तऽ दलान में हम सुतै छियै, माल जाल रहै छै। एकरा सीधा 10 बजे खाना ताना बना के एकरा सीधा आउट कर। हेतै ठीक छै। राम खेलिया सबके। तऽ हमर घरवला नीके बात कहै छै, एकरे बात मानबै हम की? कथी लए रहऽ देबै? नहि रहऽ देबै। अच्छा दाइ गे सुन ना, कहलियै कि हमरा एकटा घर छै ने आ एकटा दलान छै, तऽ ओहिमे तऽ तोहर भिनाजुए रहै छौ, आ घरमे हम आ मैया रहै छियै। हमरा एकेटा घर छै, तोरा आरके रहैवला ठाम नहि छै, तऽ एना कर ने, घर बना लेबो ने तब बोलेबो, तब रहियो नीकसँ। आइ रहि जो, काल्हिखिना भोरमे खाना खा लिअ चलि जियै की? हेतै कहै छी तब ठीके। कथिन हेतै ले तऽ तोरा आरके खो, हम खाना बनबै छियै रातिके लागि। हेतै ठीके छै। हेतै ले। देखलियै लगैया कतौ नहि बात बने वाला। अहाँके हम बाल बाल कहै छी ने, देखू अतेक कुछो सब कुछ रहैत में अभी जे आइ अपनो के जेना घूमल घुलै छियै, कलल मछल भिखारी नहि, कोनो धन सम्पत्ति के कमी छै? आ अहाँके ई ठोल मुँह के चलते पे हमरा कतऽ कतऽ हम नहि बुआल घुलियै कहू तऽ। देखू अखनो की कहलक सालू आ दीदी अहाँके दुनूटा लड़ाइ करै छै ने, तैं कहलहुँ अहाँके हॉस्पिटल के बेडमे आ जेल के गेटमे दुखमे जे जे एहि टाइममे समयमे साथमे लै छै ने, वएह अपन आदमी कहाबै छै आ सत्ता साथी कहाबै छै, बुझलियै? ठीके छै चलू। अखनो जेबै? चलू ने, 2 घंटा टाइम छै, चलि जेबै घर। केना केना बजैत नहि दै छै, हमरा कते बेइज्जत कऽ लेबै अहाँ। कटी तीन। चलू आब आइ नहि जेबै, काल्हि जेबै, दीदीके मनमे दुख भऽ जेतै। वही घरमे रहबै, वही सासु ससुरके सेवा करबै, नीकसँ रहबै। आ नीकसँ रहबै ने? हाँ नीकसँ रहबै। आब बुद्धि खुलल ने? इएह बात हम अहाँके समझाबैत लै छी तऽ बुझै छै हमरा? आब मानबै। ठीक। जाउ खा लियौ घरमे। कट।